गे दैया खानो भऽ गेलै अखन धरि लए बाबू नहि अलै कहै छलै जाइ छी माथा ठंडाबऽ ठंडेबिते है बुढ़वा माथा कखनी गेलै अरे हाँ आ बाबू कहाँ बुढ़वा के खोजली कहीं कहाँ गेली नहीं गेले दुकान में गेल रही वहू दुकान में नहीं वहू दुकान में ना कहीं धोआ उआ लेब कपड़ा उपड़ा कीनब ऐश मौज करब ऐश मौज करै छै दुनू कोई एके बेर गायब भऽ जाइ छै तू नहि बुझिय ओकर दुश्मन है चलि गेलै हँ अकेले पाइप के फेर झगड़ा कैलक हमरा फेन कल के तऽ कथी कहि रहलू हँ तोरा हाँ। खड़िया बलू खड़िया के काने मसोरि लेबी बलू मुसर के गई देखते नाक में नम नथिया पेन्हैली तऽ फेन कथी रे भाई हाँ अरे कहाँ अले बाबू अखन धरि हम सबटा टका ली हुआ अब कट्टा घुस गेलो हाथी सन के दे हो अब केकरा दुकान में सुतल हो कि जाने गेली हो अच्छा छोड़ चल तोरा खाय ला दै छी बैठ माय हाँ कथी करे छै रे ई कहलिए छोड़ा ले छी आब मकई भूज के खायब आइ तऽ तू तऽ रहबे न कैले हँ कथी भेलिए से ये कथी भेलै आइ मोटका एलौ हँ ने के ओकर बाप हाँ आइ गे माय या तऽ भरकर एक हफ्ता पहिने गेले छलै ओकर बाप तऽ ओकरा घरे पेट भरै छै चाटा चलि अबै छै या निमन निमन खाय ला बेटी दै छै तऽ चाटा आइ तऽ देलियै या होलैया कऽ कऽ आइ कते झगड़ा केलियै से ओकरा नानी याद अतै बुझलियै आइ आइ अभी की देखलियै राति में देखी महाभारत होता महाभारत होती राति में हाँ दिनों में भेलिए से बहुते तू तऽ रहबे न कैले हँ। गे माय की कहियो आब झगड़ा होई तऽ कहियो तू नहीं रहे छ तऽ कहियो हम नहीं रहे छी दुनू गोरा एके चोटी रही माय हाँ। एते मन लगती कि की कहियो सुन हाँ। हाँ। भनसा कऽ लेब दुनू हाँ। बेटा खा लेब आ तकैत रहि जायब ए माय पानि कमे पियब खायब तऽ हाँ। नहि तऽ हंसबे तऽ पेट दुखाय लगतौ आइ कतौ नहि जायब नहीं माय कतौ नहीं जाए के आइ ढुका लागे के हाँ आइ दुनू मतारी बेटा देख हाँ देखे छी की की खेला होइए चल ओकर बाप तऽ या टा के पेट है पेटे लगे होती कूदैत आ उ भट्ठा पेट पर रहै छै कूदैत चै पर चढ़ै छै कूदैत ओकरा तऽ जेबियो में धऽ लेती तऽ ढुकि जती गे माय एते टा के होय हाय नहीं ओकरा तऽ हाथो मे एना के दैने रहतै हाँ तऽ चल आब भनसा करे जाइ छियौ हाँ माय खा लेब आ राति मे देखब तमाशा चल माय चल जाइ चल। छी खा लिए रे भाई कतऽ बाबू चलि गेलो बाबू छा हाँ कखनी से तोहर पैरा तकै छियो टोटी भूख से छरपटाई है कहै छी ताले बाबू नहीं अती ताले नहीं खाएब तऽ तोरा दुनू कोई के ताले खा लेबो नहीं भेलो है खा लीते ना हम तऽ खा लीती एकरा कहो ना गे हम तऽ अबिते छलियै कनिका गाँव दिसन घूमऽ चलि गेल छली बुझले सर समाज सबसे भला आदमी सबसे भेंट करऽ भला आदमी सब तऽ कहै छै जे है से तू ओकरा कथी सोच करबह ओ तऽ एक नंबर के हरामी ह तोरा ई जे है से ओना संग होयवला ना है पुलिस में निवेदन दऽ दैयौ आ हाँ। चौकी से पुलिस अतै आ ओकरा पकड़ि के लऽ जतै न गदिया के मारि मारतै ने तब ओकर दिमाग ठेकान होतै एके दिन के मारि में तऽ ओकरा बाप याद आ जतै कैला बदमाशी करतै एको रत्ती आब बाबू हो पुलिस से पकड़बै हो किनका बेसी नहि भऽ जेतै बड्डे मारतै पुलिस ये दीदी सही तो बाबू कहै छौ पकड़बाबो रही ना माटी सार के तो दिमाग सही होते गे उ बात के भूत न न है गे उ लात के भूत है ठीके है बाबू अच्छा अभी बात सब छोड़ पहिले खाइ चल बड़ी जोर से भूख लागल बा। चल टोटी चल चल ले टोटी चल हेलो हेलो केना छी ठीक छी अहाँ केना छी हम अपन कथी कहू हम तऽ दिन राति टेंशनमे रहै छी एते राति भऽ गेलै हमरा तऽ औंगी नहि लगैए अहाँके तनिको नहि समझमे अबैए नहि शादी करै छै अपने नहि कुछो आब कथी कहै छी हमरो तऽ सेहे हाल है कथी करब शादी नहि करब तैयो कोनो उपाय तऽ बताउ पहिले अहाँके पप्पा के एना वैसे नहि देखै छी से तऽ देखिए रहल छी नहि हमर पापा मानै छै नहि अहाँके भाय भौजाइ सुधरी यऽ पता नहि एकनी सबके चक्करमे अपनी सनके कहिया तकले सजा भोगे पड़तै सुनू ने एना करू नहि होइ तऽ चलू ने भागे जाइ छी। कथी भागब? भगलू रहली तऽ देखली ने पकड़ के कतेक मार मारले रहलक अहाँके। हँ से तऽ मारि बड़ मारि मारने रहै। कोनो दोसर उपाय करू। देखबो करै छी, भगबो करब तऽ गली गलीमे अपनीके खोजी छै, केनी से कोन कथी करती तऽ पकड़ के फेन पीटब। कोनो दोसर उपाय बताउ, हम अहाँ बिना नहि रहि सकब, मर जायब हम अहाँ बिना। चारू भर है आदमी खटैने आ कतऽ कतऽ जाइ छी सब खबर ओकरा लऽ जाइ है। साफे ने अहाँके घरेके आदमी सबके देखे चाही हमर पापा, पता न कथी करती न करती। लू तऽ ठीके, हम कोनो ने कोनो उपाय करबे करबै। कोनो उपाय लगाउ न तऽ हमर पापा बियाह उआह करे लागी लड़का खोजी छै। हम दोसर से बियाहो नहि करब। अहाँ सुन लू बढ़िया से, मर जबी से हेतै लेकिन अहाँ से हम दोसर से बियाह नहि करब। बेटा बेटी खाना बड़ बढ़िया बनेने छलहुँ ने? हाँ। अरे बहुते खिया गेलो हमरा रे टोटी, मन अकसक अकसक करे। अरे तू भरि पेट खेले है, नीमन लगलू खाना तोरा कि नहीं? थैली से नहीं रखला, इसमें टप्पर वाला बांध लेले। रे वो अहिना पूछलियो, बाप छियौ तऽ तोरा नहि पुछियौ? ओल जी का कब कबाइत रहै छै हट भर तऽ टोटी। हाँ। अरे बड़ी राति भऽ गेलै, आब सुत, हमरा हाफी होइया। कहलियो कथी टोटी, दीदी जे राति में हल्ला करतौ हाँ। तऽ तू हमरा जगैहे आ तूहो जगिहे। हाँ। ऊ ससुरी देखै छी ने मनमा कते खचरै करत रहै छै। हाँ। राइतो में कोनो पीटतै। हाँ। बुझले कि ना? जखने हल्ला जे करतौ आ कनतौ दीदी हाँ। तऽ तू जगिहे हाँ। आ हमरो हड़बड़ा के जगा दिहे। अच्छा। होतै? हाँ, उठा आ ले देबो। सुत, अस्थिर से सुत, चोट लगतौ। कतऽ नुकायल छलियै? हमर बाबू सुति रहलियै तऽ एलियै, डरे रहै छी बिल्लीमे घुसियायल। ए, हम तोरा नुकाय वाला आदमी बुझाइ छियौ? नुकाय वाला? नहि। आ बिल्ली में घुसी आयल? ए गे केहन केहन के तऽ सोझे छाती चीर देबै, समझ राख। हमर बाबू तऽ दिनेमे अलै आ दिने से भागल घुरै छी, एक बेर तऽ अपन चेहरा देखेबे नहि केलियै ये। ए, काम छलियै, काम में गेल छलियै, कोनो एन्नी ओन्नी अरे गरे नथु खेरे आदमी आब हम नहि छियै ए जे हम डेराइ छी कानन। आब तऽ अहाँ नौकरी सर्विस वाला भऽ गेल छी। सर्विस वाला? सर्विस वाला नहि तऽ कथी? सर्विस वाला के कथी नंगरी लागल है? हैं? अहाँ के ने गिरगिटिया नाची हबे। हमर? हाँ। हमर? हाँ। हे, फिर छतो, फिर छतो। तऽ कथी, अभी तऽ सुति रहल है, बेर बिहान होय दियौ तब फेर छा लेत अहाँ से। हमरा से फिर छती नहि? नहि। ए, कखनो फिर छाबऽ के लेल तैयार छी। बिल्ली में नुकाय वाला आदमी डर से भरि दिन घरे नहीं अलैया आ बुझलके जे बुढ़वा खा पी के सुति रहलै। कहै छी कि नहि जे है के से- बुढ़बा नुकायल छलू, कतऽ नुकायल छलू से हमरा मालूम हो। कतऽ? कतऽ नुकायल छलू से? हाँ, हमर बाप तऽ सही समाज ल जाइ है। सही समाज ला भेंट घाट डरे। अच्छा। ई मेहमान की कऽ देत? अच्छा। उठा के कोई पटक देत। रे बजर खसुआ रे, रे लाज नहीं होइ छै रे तोरा? कोई नहीं देखे चाहे छु समाज में। आब तऽ बात एतऽ तक कहलू, कहै छी लोग पुलिस से पकड़वा दही न बलू ए आ पिटबो न बलू। उहे समाज हमरो कहै छै हाँ जे तोहर सब घर बिगाड़ने हो तोहर ससुर। अच्छा। हमरो बुझल है ना। ईह, आ हमर बाप जे कहूँ पुलिस बजा लेलकू ना, ई एगो समाज तोरा पक्ष में नहीं बचतू। है, टोटल हमरे पक्ष में रहते। तोरा सन आदमी हमरे पक्ष में रहते। निकम्मा निठल्ला, बोली के ठेकान नहीं तेहन आदमी वही से के। दौड़ दौड़ के दुए दिन पर अभी खाइला। खाइला अभी? खाइला अबै छै। तोर कमाइल खेलकू? केकर? अपने केकर? अपने दै है। अपने दै छै। बेटी के नौकरी धरा देलकै। ए, नौकरी, नौकरी के नाम ले लेना, समझ राख। आँय तऽ पारा हमर गरम भऽ जेतौ। गेदरिया तऽ नौकरी करै छी तऽ करै नौकरी छी। के नाम नहीं लेतो। 2 दिन से छुट्टी तऽ बैठल छी ना। 2 दिन से छुट्टी? हाँ। वही ऑफिस में जाके एक दिन हड़ताल मचबो। तू हाँ तो कथी ओहि हमरा हाकिम के भगा देली से बुझ छी, काटि दे तू हमरा करते जइहे न गे हम कटबै कुट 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 तू कुट। तू तो कथी हमरा बाबू से भाई से बिल्ली में घुसियाए वाला बिल्ली में? ओहि ऑफिस में 50 गो स्टाफ खटी है। बाप के तो कहिया ले तू बिल्ली में घुसिया देने, उ तो हटबे नहीं करै छु एते मोटू से। रे बजर खसुआ कैला बजी छे रे, रे करती तोरा बाप। तो कह कह नौकरी छोड़बे कि नहीं छोड़बे? नहीं। तो नौकरी छोड़बे कि नहीं छोड़बे? कैला कह दे छियो, कैला छोड़ियो, कह दे छियो। पढ़ल लिखल छी, हाथ में हुनर है तब ना नौकरी भेटत। हाथ में हुनर, जे मार हाथ से मार। काट रे देबो, बजर खसुआ हाथ से रे। काट देबो। मार देलक। समझ रे राख, टोटी। समझ राख। रे मार देलकौ रे। टोटी, रे बजा ना। भाई रे। कोन बाप के औ बजबै छै? बाबू आ। बजा ना, बजा ना, औ बजा ना। मार देलकौ। हौ बाबू। हौ बाबू। आ दादा। ई बजर खसुआ खाली मारा जानी है। मारबो ने। आ कतरा टोटी रे। ना, ना, कोन टोटी के? टोटी के बोला, फोटी के बोला। ओ बाबू, बाबू, ओ बाबू, हम सुते रह। राजीव ट्रैक्टर पर सुतल छी। ओ बाबू, बाबू, ओ बाबू, दीदी के मारी बुझाय। बाबू, दुनू गोरा मरि गेलै। ओ बाबू, हल्ला करै छी आ नहि सुनै छै रे टोटी। ओ बाबू, दीदी के मारे बुझाय। चल नौकरी छोड़बे कि नहीं छोड़बे? नहीं छोड़बौ। नौकरी छोड़बे कि नहीं नहीं छोड़बे? कमा के कहबो हम। कमा के खाइ जाइ छै। हाँ, हाँ। क्यों जाइ छै दोसर सबके मोटरसाइकिल पर चढ़, मोटरसाइकिल पर चढ़। रे बदर खसुआ रे। केकरा केकरा मोटरसाइकिल के पाछा में बैठे छै तू? रे केहन बुद्धि हमरा भऽ गेलौ। सब सौंसे गांव के छोरा सब हमरा कहैया झूठ छै तू कि भौजी के देखलियो या नहीं ना। झूठ बोली जे। हम झूठ बोलै छी? हम बोली जे तू झूठ। हम झूठ बोलै छी? झूठ बोली जे तू। मोटरसाइकिल पर बैठ गेली तऽ की भेलै? जे जे हमरा बारे में खराब बतेने रह, मुंह में से जीव घींच लेबी हम। तेहन मौगी छी हम। मुंह में से जीव? हाँ। तोरा जीव में से मुंह घींच लेबो। ईमानदारी से कमा के खाइ छियै, केकरो आगा पाछा नहि करै छियै। जे हमरा आँखि में उंगली हो गेल, उंगली ना तोड़ देबी। उंगली तोड़ देबी तो। ये माय के मार रे, मार रे, मार रे, रे। ओ बाबा। ये माय गे। ओ बाबू। बाबू, बजा ना, कोन बाप के बजबै छै? ओ मार गेल ओ बुढ़बा। बजा ना। रे मार गेल रे टोटी। मरिए गेल हो तू की? ओ बाबा, बुझाया दीदी के मारे ओ बाबा। एक कोन कुंभकर्ण सुतल है बाबू, मारे करे ओ बाबू, बाबू। कौन कुंभकर्ण छ? ओ बाबू, गेली रे। ओ सार सब अपने परेशान है। बाबू नहीं उठे वाला, हम सुते छियौ। तोरी के जाइ छी भागऽ दे। भक्ति कथी अथी रहे फिर छबी आई आ यही फिर छबे। ओए दाई बेर बिहान त तू देखी है बजर खसुआ। बेर बिहान होतो तो हम देखबो, हम देखबो, कथी तू हम देखबी? देखबो। जाओ ओए दाई ना। जेने तू हमरा मार लिया ना, तेने तोरा देखबो बिहान। ठीक है, ठीक है, चल सुत सुत सुत। मुँह करिए, मुँह करिए।